गोरिया चांद के इजोरिया नियन गोर बारू हो। तोहर जोर केहू नहीं खेबे जोड़ बाड़ी हो। ये एगो बात कहै छी, अहाँ कोनो गीत उठबै छियै तऽ हमरा ओ चीज याद रही। अहाँके तऽ याद। एगो बात कहू? कहू ने। अपना सब जे कतहु बतियाइत रहै छी तऽ मन धक धक करैत रहैया, कोनी से कोई देख ने लिए, कोई बात नहीं बुझे। बुझलियै? एना जे डरेबे ने तऽ सब ना डराइते रहि जेबै। हाँ, ये हमरा पोता पोती सब है घर में, बेटा पुतोह है, आ कोई जे दोसर आदमी बुझते जे ई बुढ़वा संग संगे बतियाइ है, लव करै है, तऽ लोग कथी कहते है? ओही दुआरे तऽ हम अहेर कऽ के चलि अबै छी गाछी में अहाँ से भेटै लए, कोई नहि देखतै ताहि दुआरे। हाँ, तऽ ओही दुआरे तऽ हम अपना गाछी ने खोपड़ी बान्हि लेने छी। अहाँके गाछी आइ एतऽ तऽ हमर गाछी ओतऽ है। तऽ ओ सब बात छोड़ू, कुछ एहन अपना सब मिलाओ जे साँफो मरि जाए लाठियो ने टूटे। बाबा हो, ओ बाबा कतऽ है बुढ़वा? हमर पोता है, जाय खाइ ला बोलबे है तऽ दोसरी काल अबै छी हम। ये तऽ जे कहली या ओ जरना बिकतै तऽ हमरा एक बाजी कह। होते कहि देब। ठीक है, जा। होते लू जाउ। जा। गई तऽ या गई। गई समय पर एकर पोता चलि रहलै, नहि तऽ अखनी पकड़ि ली। दाइ, गे दाइ। कथी भेलौ गा? बुढ़िया कथी कर छ तऽ बैठ के खाना नहीं खेबही? हाँ, गे तऽ खाना लऽ कऽ एलही है। चल ना घरे खा लिहे। गई आम तोड़ि लेतै, देखै छी ई नहि, बंगा कोइ आम पोता यार तोड़तै। अबै है झटबाइ पुतबाइ करै है। चल। चल। बाबा हो, कथी बन बनाइ छ? नहीं, ई कहलियौ है जे पुरनका रिश्ता के कायम करऽ के लागी की करऽ पड़तै आब? कथी करऽ पड़तै? ओहि के लेल नया रिश्ता जोड़ऽ पड़तै बाबा। ऊ केना के हेतै? ऊ केना के होतै? कथी करऽ पड़तै? ओहि के लागी दोस्ती होय वाला दोस्ती करा दही, नहीं तो ओहि घर में बियाह करा दही, रिश्ता भऽ जेतौ। बात तऽ तू सही कहै छी रूपचंद, मानि गेलियो तोहर दिमाग चालू हो। दिमाग लगबै छी ने हौ। गे पोती, गे बड़का बात कहले, 1 लाख के अपना पोती के जे ओकरा पोता से बियाह करा देबै तऽ रिश्ता पक्का भऽ जेतै, हमरो मजा करऽ में मिलत, नया समधी बनि जेतै। की बुझै छह तू? लवर तऽ आब समधिनी में बदलि जेतै। हेलो, सुनू ना, हमरा बड़का आइडिया आयल। अहाँ अपना घरे अपना पुतहुआ के मनाओ जे यहाँ के जे पोता है ना तकरा हमरा पोती से बियाह करा दियो। अरे पुरनका कथा एकदम से ठीक भऽ जेतै, हमरा यहाँ के बातचीत चलतै, लोग कोई देखबो करतै तऽ कहतै कथी समझ समधिनी बतियाई। अहूँके मनमे छल? अच्छा ठीक है, हम अपना पुतहु वाला बात चलबै छी, अहाँ अपना पुतहु वाला बात चलाउ। कनिया, हे कनिया। हाँ बाबू। आबा ना बहरा गप करे के है। कथी कहै बाबा हो, छथिन? ई बड़ी स्टाइलिश स्टाइलिश सामान लेकिन किन छथिन। हाँ। कथी कहै छथिन बाबू? कहलिया हमरा विचार छलै पोता के बियाह करा देती, आ मरब की जियब से कोन ठेकान। अहाँ के मन है तऽ करा दियौ, लेकिन लड़का कतऽ से अतै? ई जे है कलकतिया वाली अपन, ओकर पोती है ठसकी। केहन है? चिकन है ने? हे, लेकिन हे लड़का तो बड़ सुंदर है रूपचंद। है ना? दुनू के जोड़ियो बड़ सूट खेतै। तऽ हमरा विचार सब बात फाइनल कऽ दू। बाबू, हिनकर मने छै तऽ कर देथुन फाइनल। केना? आ एते सुंदर विचार है तऽ हम थोड़ी कोनो नेगलेक्ट करवा। बड़ नीक विचार है। ला तो हम आगा बात चलबै छी। होतै, चल। गई तऽ आगे जोड़ी तऽ भगवान जकाँ है। मोबाइल लऽ कऽ फोन कऽ दै छियै। कते सोचे है पोती के बारे में, कतऽ हमर पोती के सुख होई, एहन दादी तऽ सबके भेटै। बाबू, तऽ जेथिन ने बातचीत कर लेथिन। होते तऽ ले हम जाइ छी बात करबी। होते होते। जा कनी बढ़िया से देखियो। कथी देखते? नीक हेतै तऽ ने बाबू कहलकै। तू नहीं बुझली माय गए, कहियो कनी मोटरसाइकिल मंगा दिला। अरे तो उतनो नहीं देते, कहूँ देते की? हाँ से तो हमरो शौक है घूमती जो। हाँ हाँ, घर वाली के लग घूमिए, माइक पर तो सुरता नहीं रहतो। ठसकी के घूमे में तो बातें छुड़ दे ना। आ हमरा नहीं ल जेबै बाजार। तोरो ल जेबो कहियो काल। बूढ़ में तू कहता मोटरसाइकिल पर घूमबे। ये की कहूँ, ये जेहने सोचने रहियै तेहने भऽ रहल है। देखियौ पोता पोती के तऽ नाव ला बियाह होई, लेकिन असली रिश्ता तो हमरा यहाँ के पक्का हुई है। चलू ने बैठ के बात करै छी। चलू ना। हाँ, आब जे पोता पोती के जे बियाह भइते तऽ जिठाजानी बजबै, कोन सार आबि के बजतै? ए ताहि दुआरे पोता पोती के बियाह करबै लए चाहे है। हम कथी कहै छियै? कथी? अहाँ पोता के हमर पोती के जे बियाह होतै, हाँ, ओही में अपना दुनू गोरा समधी मिलन साथी में माला फेर कऽ लेब। हमहूँ तऽ उहे सोचै छियै। ये हम तऽ कहलियै कथी? जे कोनो पोता पोती के बियाह थोड़बे ओते जरूरी है, आँय? अपना दुनू के रिश्ता पक्का होई। हाँ, तब देखबै तब के बाजा वाला होतै। दुनू गोरा बतियाब, कहबै जा ई अपना समधी से बतियाइ छी। जे बतियाइ छी अपना समझी समझी नहीं से बतियेबै। ये यार, लेकिन सही में बौका छी, अहाँके मोछ बड़ चिकन लगैया। अहाँके तऽ ठोरो बड़ चिकन लगैया। तोर जाओ, हम गुरका देबै अहाँके। गिर पड़बै। गिर पड़बै? हाँ। अच्छा, नीमन से बैठू। आइया आय। भार दौड़ में जे देबै से देबे करबै, लेकिन हमरा ला अहाँ कथी पठेबै? अहाँ ले? हैं? हम छियै तैयो। दूर जो तऽ भार में बसर अदुआ तोरा मोटा बनि कऽ पठतै। नहीं, अहाँ लागी ने सोना के चेन नेने आयब। चुपिया चापिया हते। जाओ, हम जाइ छियै पुतौआ कहला जल्दी से ओरियान कर। जाइ छी, बाय। ओहि बाइक लए कहै छियै। हैं? तोर जो लाज होइया अखन? जाइ। कोइ देख लेतै मंगनी में मार कोन के सौतीन बेटी आर हमरा पर लागल रहैया, आ हम तेहन तोरे से कैंची लऽ कऽ कटलियै या से पते नहि चलतै। जाओ, हमहूँ जाइ छी घरे। फ्रिज, डाइनिंग टेबल, पलंग आगे। हम आइ। महाराजा बेड लेबही कि अथी कथी कहे ओकरा, बक्स पलंग लेबही? हम बॉक्स। बक्स पलंग। ये दीदी, ये दीदी, बहुत आश्चर्य के बात यऽ। अथी भेलै कैला आबिते हफ्ते हफ्ते अबै छियै? तऽ कहै छी ने, अहाँ अपन बेटी के बियाह सप्तरी वाली के बेटा से करबै छियै? हाँ, रूपचंद जरी। अहाँके साउस ने अपन फायदा के लागी बियाह करबै या, बुझलियै? चलू सप्तरी वाली दीदी के अंगना में सब चीज अहाँके देखबै छी, कुछ सबूत राखने छी मोबाइल में। सच ये? साँचो ये दीदी। चलू तऽ, चलू, तू घरे रह। चलू तऽ, हमहूँ देखै छी की सबूत है। लिअ, देखू, दुनू गोटा देखू कनी नीक से ध्यान दऽ कऽ। बाप रे, देखी तऽ, हम नहीं जानल कि हमर साउस एते सातिर है। हमहूँ नहीं जानै छलियै कि हमर ससुर एहन है, अपन स्वार्थ चलते धिया पुता के जरिया बनेते। देखली बेटा, केना फायदा उठेलकै, देखू तऽ बच्चा सबके। ओ तऽ हम गेली तऽ ने देखली, या तऽ वीडियो कॉल लेली या। सोचो नहीं सकै छियै। तू दुआरे बाबा मुसिक मुसिक के बैठल। जाइ छी, अखन जाइ छी। सबसँ पहिले तऽ ई बियाह तऽ होतै नहीं। नहीं, केना हेतै बियाह? केना करबै? नहीं, आँय? करबै। सबसँ पहिले जाके बुढ़िया के रोक लगेबै। बेसी मिलै छलै ओकरा प्यार उमरै है ना। नहीं, सब में रोक लगेबै। ओकरा कोनो बाधा होइत होते, तै खातिर उ जरिया बनेलकै। ठीक छै, तू जा, बुझला? हमहूँ बुढ़वा के सबक सिखबै कथी हमर बेटा बेटी कथी नफा उठेतै? ई हे, फायदा उठेतै। धन्यवाद करै छौ तोरा जे तू देखा देलह सही समय सही पर। बात। ठीक है, समझा लेब अहाँ अपन ससुर के। होतै, हम होतै। जाइ छी दीदी। होतै ल, केहन अनहोनी भऽ जैती अखन। उहे देखियौ। तऽ निर्लज्जा बुढ़वा। हम हमहूँ जाइ छियै बुढ़िया लग, देखेबै ओकरा हम। होतै, जान तू। देखली बेटा बुढ़वा के चलाकी? दिन पर मने चलाकी। आ की कहै छल देबो न अखनी बियाह तऽ होबे कर। तखनी तू की बुढ़ाल जाइ छै? तऽ ठसकी सन थोड़ी भेटतै दोसर। ठसकी से रे, पहिले घर में बात मिला तब करबै। कहै कहि तऽ देलकै नहि करबै बियाह। कुंवर पढ़ा लिख बाबा के पकड़। बुढ़वा के आबऽ दै छियै, आइए एकरा सबक सिखबै छियै हम। अरे जेठ महीना के टप टप गरमी घाम चुबैया ना, जेठ महीना के टप टप गरमी घाम चुबैया ना, जेठ महीना के टप टप गरमी घाम चुबैया ना, कि हमरा प्यास लगैया कंठ सुखाइया पानी पिया दिया ना। अहाँके समधि कहू कि अपन पति मानू, जहिया से हमर पति बौर गेलै ने, हाँ। तहिया से अहाँके हम अपना दिल से मानि लेने छी। हमरो घर वाली जे मरि गेलै तऽ अहाँके तऽ आरो। आ सुनू ने, तही दुआरे पोता पोती के जरिया बना कऽ आ दुनू प्राणी एक भऽ जाय। हाँ। की बात? नहि, सुनै छलियै, बड नीक लगै छलै सुनै लए। बड़ नीक कहानी। बड नीक कथा लगै कहै छलियै, आ बेना डोलाई दिए नीक ने। लगै छलै बाबू। और नहि कथू। आय? नहि कथू। गोटा गोटी के माछ उखाड़ लिया। बाबू, बड नीक लगै छलै न कथा, छलै कहानी बड नीक छै बहुत न। आरो एना करू ने ये। हूँ। कहै छी, हम तऽ कहै छी अतै मला फेर करा। हाँ। ये देखा नवका कुटुम बनलै या तऽ आब हम जे नहि मानदान करबै एकरा तऽ केना हमरा पोती के मानदान करतै एकर पोता अच्छा अच्छा तऽ एना करू ने ई मानदान होइ छलै आँय ई मानदान है गादी में बैस के बियनिया डोलाई दिए ना आँय हम दुनू ना सारा कहानी बुझ गेलिए एकरा सबके आब बियाह नहीं होते एहिठिना बियाह शादी कैंसिल बुझलियै हाँ किया आब शादी के है? रिश्ता है, हम नहि टोकबै बुढ़बा के जरूरी नहीं है आए दिन के बाद मिलना जुलना बंद करो बुझलखिन कि नहीं होते। निर्लज बेशरम सब नहीं त ढारी में घिढारी करैया बुढ़िया कहाँ के चलू घर से ओहि के बाद ई बुढ़वा के मुँह देखली ना तऽ तखने हम लोल थुरि देब हम कहि देलियै चल चलो ना चल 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 ना पढ़ना गे माय गे लग जा गले से फिर ये रात हो ना हो शायद इस जन्म में मुलाकात हो मुलाकात वाली आदमी देखते तऽ कते इज्जत रहि जेतै कहू तऽ बुढ़िया के तो साफे लाश चलो ना एकरो नहीं लाश चलो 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 बुढ़ारी में अब है रोमांस करला निकले चलो ये लवर जी।